मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राक नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ। आजुक जे कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अमरनाथ जी। अमरनाथ जीके एगो रचना काल्हिखना हम एक पार्ट, मतलब दू पार्टमे ओकरा हम बाँटि देलियै, चन्दाके रसीद। चन्दाके रसीदके पहिल पार्ट अहाँ सबके समक्ष काल्हि रखने रहौँ। अहाँ सबके अपन अपन प्रतिक्रियासँ हमरा अवगत केलहुँ करेलहुँ। आइ दोसर पार्ट एकर जे छै, अन्तिम पार्ट आइ हम राखि रहल छी। चन्दाके रसीद बड़ा हास्य व्यङ्गसँ परिपूर्ण ई रचना छै। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना चन्दाके रसीद पार्ट 2। गर्मी चल गेल रहैक, बरसातो बीत गेल रहैक। भादवमे तेहन पानि पड़लैक जे इन्द्र पूजामे मेला खूब नहि जमलै। प्रोफेसर साहब कागज कलम लऽ कऽ बैसल रहथि, पत्नी हिसाब जोड़बैत रहथिन। चन्दावला 500 रुपैआ जे घाटा भेल छल, ताहिमे 440 एडजस्ट भऽ गेल। 4 महीना पेपर बन्द कयलासँ आब की कहैत छी, अगिलो महीना बन्द कऽ दियौ? प्रोफेसर साहब हड़बड़ाइत बजलाह, नहि नहि, हम पेपर एडिक्ट छी। लाज होइए सभ दिन भोरे भोर कोनो नव गप फुरा कऽ विष्णुकान्तके ओतऽ जयबामे, आ सेहो की तऽ पेपर पढ़बा लए। अपने तऽ विष्णुकान्त नीक लोक अछि, मुदा हुनक पत्नी जुनि पूछू। एक दिन की बजैत रहथिन से बुझलियै? पत्नी सशंकित होइत पुछलखिन, की बजैत रहथिन? बाहर बरन्दा पर हम पेपर पढ़ैत रही आ विष्णुकान्त भीतर गेलाह तऽ हुनकर पत्नी उच्च स्वरे बजलथिन, प्रायः हमरा सुना कऽ, के पेपर पढ़ैत छथि, मक्खी चूस? पत्नी उत्तेजित होइत कहलथिन, पहिने मना करैत छलहुँ जे नहि जाउ ओहिठाम, ओ जनाना बड़ कड़गर जनाना छै, सिपाही छियै, 60 रुपैआ हम तरकारीमे बचा लेब, पेपर शुरू कऽ दै छियै। ठक ठक ठक। पत्नी कहलथिन, जेना केओ आयल अछि। प्रोफेसर साहब उठि कऽ केबाड़ी खोललनि। बाहर दृश्य देखि कऽ छाती धक धक करऽ लगलनि। लोक सबके गनऽ लगला, कुल 23 गोटे। सभक आगाँ आगाँ एकटा ना नाङड़ बैसाखी पर चलैत, एक गोटे ललका गमछा मुँहमे लपेटने, एक व्यक्ति अनेरे कुंजीक रील नचबैत। प्रोफेसर साहब पुछलथिन, की कोन प्रयोजन अछि? नाङड़ बजला, आब कहू, मोहल्ले मोहल्लेक लोकके कहऽ पड़ैत जे सब साल दुर्गा पूजा होइ छै? सब साल दुर्गा पूजा होइ छै। प्रोफेसर साहब दम भरैत बजला, दुर्गा पूजा, हँ हँ, दुर्गा पूजा। ई कहैत एक एक गोटे रसीद हाथमे थम्हा देलखिन। प्रोफेसर साहबके आँखिक आगाँ अन्हार पसरि गेलनि। बजला, कहू कहू तऽ, 251। पछिला साल तऽ 51 देने रही। एहि बेर आर्केस्ट्रा हेतै। रील घुमबैत रहैत से बजला, लखनऊसँ आर्केस्ट्रा हेतै 10,000मे। प्रोफेसर साहब आस्तेसँ बजला, पूजा पाठमे आर्केस्ट्राक कोन प्रयोजन छै यौ? ताहिपर एक गोटे उत्तेजित होइत बजला, पोखरि पर जे पूजा होइत छै से लखनऊसँ आर्केस्ट्रा आनत, गुलाब बागसँ बाइजी, आ हमसभ की हाथ पर हाथ धऽ कऽ उत्सव मनायब? प्रोफेसर साहब कने साहस जुटबैत बजला, पछिला साल 51 टाका देने रही, एहि बेर 101 देब। ठीक छै, बाजल एक व्यक्ति जे ललका गमछा बन्हने रहए, लाउ, जल्दी लाउ। प्रोफेसर साहब भीतर गेलाह आ पत्नी कहलथिन, की करब, एक महीना आर कानमे ठेकी दऽ कऽ विष्णुकान्तके ओतऽ पेपर पढ़ि पढ़ि लेब। दिअ 100 आओर टाका, रफियन सब आबि गेल अछि। रुपैआ लऽ कऽ बहरेलाह आ चन्दा देलथिन। ओ सब जाइत गेल। ई हाथमे रसीद लेने भीतर अयलाह आ पलङ्ग पर पड़ि रहलाह। शवासनमे पत्नी आस्ते आस्ते चैनमे कियो कारपिन तेल पछबऽ लगलखिन। फरवरीके मध्य रहै। दिल्लीमे जोर जोरसँ देशक बजट बनि रहल छलै। कखनो वित्त मंत्री किसानक प्रतिनिधि सभसँ भेँट कऽ रहल छलाह तऽ कखनो उद्योगपति सभसँ। एम्हर प्रोफेसर साहबके पत्नीके प्रोफेसर साहब पत्नीके बैसाके गत वर्षक आमद खर्चक लेखा जोखा करैत रहै। समस्या रहनि जे गत वर्षक वित्तीय घाटा कोना पाटल जाय। गामक मन्दिरक जीर्णोद्धारमे 2000 देबऽ पड़लनि। गामक किछु लोक धरना दऽ देलथिन। एक दिन, 2 दिन, 3 दिन, ई तऽ गामक किछु लोक, ई तऽ भोजने करबैत करबैत 2000 खर्चा भए जायत। ताहिपर पत्नी हरदम भनसे घरमे 2000 देलखिन। तखन ओसभ जाइत गेलाह। प्रोफेसर साहब पत्नीके मोन पाड़ैत कहलथिन जे एक आध घरमे चोरी भेलै कि नहि? कहलथिन जे एक आध घरमे चोरी भेलै कि नहि? मोहल्लावला सब एकटा व्हिसिल मैन बजबैवलाके राखि लेलकै राति नाइट गार्डमे। भरि राति व्हिसिल बजबैक, निन्दो होयब कठिन। ताहिपर घरसँ सब घरसँ 30-30 रुपैआ वसूल कऽ कऽ ओकरा देल जाय। आब जोड़ू, एक महीनामे 30 रुपैआ, 12 महीनामे 12 तिया 36, 360 रुपैआ। कहू तऽ घाटा हेतै कि नहि? हेबे करतै। ई सब खर्चा बजटमे अनुमानित छलैक जे ओतऽ संजोग मानू जे कंटी मिश्रक घरमे चोरी भेलनि। अहल भोरे घोल घोल भेलैक जे सब सब ताकऽ लागल। हिसिल बजबैवलाके तकैत तकैत भेटल कतऽ तऽ आमक गाछमे बान्हल, मुँह पट्टीसँ बन्द। एखन सभक आँखि परहक पट्टी तखन खुलि गेलै। ई सिकिया पहलमान चोर सबके सँ की लड़त? ओकरा विदा कयल गेल आ तखनसँ ई खर्चा बन्द भेल। एतबेमे जोरसँ केओ आवाज देलकनि, प्रोफेसर साहब छी यौ, यौ प्रोफेसर साहब। ई हड़बड़ा कऽ उठला तऽ मोहल्लाके 5-7 गोटेके देखलथिन थहाथही करैत। एक गोटे बजला, 30 दिनक संघर्ष, जुलूस आ आन्दोलनक बाद काल्हि ट्रांसफार्मर लागि जायत। दोसर गोटे बजला, अंधकार युगसँ बहरायब। तेसर गोटे बजला, सकरीसँ ट्रक पर एतेक ट्रांसफार्मर, ताहिमे खर्चा लगतै, चंदा दियौ 30 रुपैआ। प्रोफेसर साहब पत्नी संग बैसि कऽ किछु काल पहिने वित्तीय घाटा पटबाक विषयमे चिन्तन मंथन करैत छलाह, तावत ई चंदा कने क्रुद्ध होइत बजला, ई तऽ बिजली बोर्डक काज ने थिकै यौ। ई बात सुनि कऽ वर्मा जी गरमाइत बजला, आप लोग कहाँ सोए रहते हैं? बिजली बोर्ड का काम है, हो गया, लग गया ट्रांसफार्मर। शर्मा जी टेमी उसकाबैत कहलथिन, यह तो सरकार कमबख्त है जो प्रोफेसर लोगों को बैठा कर पैसा देती है। 30 रुपया के लिए कानून समझाते हैं। We are not beggars, हम लोग भिखमंगा नहीं हैं। फजैत सुनि कऽ प्रोफेसर साहब भीतर गेला आ 30 रुपया आनि कऽ देलथिन। ओसभ चल गेला। पत्नी हाथ पकड़ि कऽ भीतर लऽ गेलथिन। किछु काल चुप रहलाके बाद पड़ि रहला पलंग पर शवासनमे। पत्नी आस्ते आस्ते चैन पर महाभृंगराज तेल पचबऽ लगलखिन। प्रोफेसर साहब भोरमे बाहर बरामदा पर ठाढ़ भऽ कऽ दतमनि करैत रहथि। एतबेमे 3-4 गोटे अबैत देखेलनि। अरे, ई तऽ इंजीनियर, डॉक्टर, ऑफिसर सभक दल थिक। नहि नहि, एहिमे सुखदेव जी सेहो छथि। हँ, पोल साइंसके प्रोफेसर। धड़फड़ा के कुरड़ केलनि। ऑफिसर साहब कहलथिन, बैसब नहि, आइ सुखदेव बाबू ओतऽ रात्रि भोज छै, तकरे निमंत्रण देबा लेल आयल छी। हँ, भोजमे बेसी एकरा पार्टी, भोजसँ बेसी एकरा पार्टी बुझल जाओ। तैँ अपने 5 बजे संध्या निश्चित समय पर चल आयब। कृपया 5 बजे, इंडियन टाइम नहि बुझबै। ई कहि कऽ ओ लोकनि चलि गेलाह। प्रोफेसर साहबके मन हल्लुक भेलनि। 4-5 गोटेके देख कऽ माथक नस तना गेल छलनि जे कहीं इहो ने चन्दाके लेल फेर आयल हँ। से भोजक नाम सुनि कऽ कनि मोन हल्लुक भेलनि। पत्नी दुरुखा लग ठाढ़ि भऽ कऽ कहलथिन जे आइ कोना पार्टीमे जायब? आइ तऽ रवि थिकै, अनोना। प्रोफेसर साहब कहलखिन, सब नियमक अपवाद होइ छै। एक तऽ दरभंगामे रात्रि भोजमे माने पार्टी पार्टी से कहियो कहियो, आ तकरा छोड़ि दियौ। बड़ बेसी तऽ रविके बदला सोमके अनोना कऽ लेब। प्रोफेसर साहब दाढ़ी बनाबय लगला। फेर बजला, उठि कऽ केश रंगैवला शीशी लऽ अनलनि। पत्नी हिनकर जोश आ उत्साह देख कऽ सहमि गेलथिन। तथापि नहुए नहुए कहलथिन जे मोन खराब तऽ नोन खायब तऽ खायब, माछ माउस नहि खायब। प्रोफेसर साहब केश रंगबामे व्यस्त रहैत बजला, कहलहुँ तऽ सोमके सब किछु कऽ लेब, अनोना कऽ लेब, माछो मांस नहि खायब। आ फेर गीत गुनगुनाय लगला। धीरे धीरे गुनगुनायब रात्रि भोजक स्मरण मात्रसँ शास्त्रीय संगीतक ध्रुपद धमारके रूप लऽ लेलकनि। ठीक 4:30 बजे विदा भेला। पत्नी जेबीमे रुमाल राखि देलथिन। केओ विदेशसँ आयल रहथिन, से उपहारमे इत्र देने रहथिन, तकरो उपयोग कयलनि। शरीरे नहि, मोन सेहो गमकि गेलनि। पार्टीमे तऽ मदिरा आ मदिराक्षी रहबाक चाही। देखी की सब होइत छै। यात्रा कालक मंत्रोच्चारण करैत विदा भेला। अग्रे धेनु सवत्सा वृक्ष गजा तुर्गा पुष्पमाला पताका। 5 बजे सुखदेव जी के डेरा पर पहुँचला। सुनियौ, दू गोटे अत्यंत आह्लादक संग हिनका स्वागत केलथिन आ अपना संगे ऊपर छत पर लऽ गेलखिन। छतके मनमोहक ढंगसँ सजावल गेल रहै। ठाम ठाम गमलामे छोट छोट लागल गाछ सबमे कलात्मक ढंगसँ राखल गेल छलै। बीच बीचमे 2-4 टा कुर्सी। चलैत चलैत थाकि जाउ तऽ कने कालके लेल बैस जाउ। टेपमे पश्चिमी संगीत बाजि रहल छलै, Don't worry, be happy। छतक एक कातमे दूटा गैसक चूल्हा जरि रहल छलै। एक चूल्हा पर मांस बनि रहल छलै, दोसर चूल्हा पर पनीर। डॉक्टर साहब सलाद काटि रहल छलाह। इंजीनियर साहब माछक खण्ड सबके हरैद लगा रहल छलाह। सुखदेव जी प्रोफेसर साहबके पुछलखिन, अहाँ कोन काज करऽ चाहै छी? फेर स्पष्ट करैत कहलथिन, ई एक प्रकारक पिकनिक थिकै, बुझलियै ने? ऑफिसर साहब बजला, दरभंगामे मनोरञ्जनक कोनो स्कोप नहि छै, तेँ एकरा एकटा फनी क्लब मानल जाओ। जएह काजमे रुचि लागए सएह कयल जाओ। एतबेमे एकटा बर्तनमे उसनल आलू रखैत प्रोफेसर साहबके सुखदेव जी कहलथिन, लिअ, आलूके छिलका छोड़ाउ। सबसँ हल्लुक काज अहीँके देलहुँ। प्रोफेसर साहब एक बेर अपन कमीज देखलनि, कने सोचऽ लगला। एतबेमे ऑफिसर साहब झकझोरैत कहलथिन, हरी अप हौ, जल्दी करू ने यौ, ठीक 7 बजे पार्टी शुरू भऽ जेतै। ई कहि कऽ सिगरेट सुलगेलनि आ गोल गोल धुआँ छोड़ऽ लगला। प्रोफेसर साहब बैसि कऽ आलूके छिलका छोड़बऽ लगला। एतबेमे सुखदेव जी हड़बड़ेला, खुशीसँ उछलऽ लगला, बजला, आबि गेली, आबि गेली मिस रीटा अग्रवाल, आबि गेली। प्रोफेसर साहब किछु काल आलूके छिलका छोड़ायब छोड़ि कऽ ओम्हरे देखऽ लगला। ऑफिसर साहब बजला, रीटा जी, अहाँ अयलहुँ आ पार्टीमे रौनक आबि गेल। रीटा जी मुस्कुरेली, आँचर ससरि गेलनि, तकरा अलसायल हाथे ठीक केलनि। कुचाग्रके देख कऽ सुखदेव जी सिहरऽ लगला। प्रोफेसर साहबके नजरि नाभि दर्शनी रीटा जीके गुलाबी गाल पर चल गेलनि। हाउ स्वीट she is, मने मने बुदबुदेला, चलैए कोना जेना गजगामिनी हो, मने मन सोचलनि। हँ हँ, ई की कऽ रहल छी? हँ हँ, ई की कऽ रहल छी? कहलहुँ ने आलूके छिलका छोड़बैके लेल कि मुट्ठी लऽ कऽ पिचके रहल छियै आलूके। आब प्रोफेसर साहबके होश एलनि। हँ तऽ ने बेजाय ठीके तऽ कहै छथि। ओ तऽ रीटा अग्रवालके कुचाग्रके देखैत देखैत आधा आलू पिचका देलखिन। दू चारि गोटे सेहो सहित कऽ लऽ गेलखिन। कहलथिन, अहाँ ई काज छोड़ि दियौ, अहाँसँ नहि होइवला यऽ। सुखदेव जी कौँजाइत कहलथिन, अहाँ एम्हर आउ, कातमे बैसू आ कागजी नेबूके 3 फाँक करू। टेबुल पर राखल टेप रिकॉर्डरसँ अंग्रेजी धुनमे मदहोश करैवला गीत बाजऽ लगलैक आ ओही धुन पर रीता अग्रवाल थिरकऽ लगली आ हुनके देखा देखी 5-7 गोटे सेहो थिरकऽ लगला। सभक बीचमे सुखदेव जी क्रम एहन जेना डांस मास्टर होइत। थिरकैत थिरकैत ओ रीटा अग्रवालसँ सटऽ चाहला, मुदा एतबेमे चारू नाल चित्त पड़ले पड़ल पड़ल चिकरऽ लगला, के छिटकी मारलनि, के छिटकी मारलनि? सब चुप्पे रहला। 2 गोटे डेन धऽ कऽ उठेलकनि। फेर सब थिरकऽ लगला। थिरकैत थिरकैत गाबऽ लगला, you are queen, you are queen, you are queen of the evening. Table पर सजा कऽ बियर, रम आ व्हिस्की राखल रहै, ग्लास पर आ पानि सेहो। सुखदेव जी ग्लासमे ढारि ढारि कऽ सभक हाथमे देबऽ लगलथिन। क्रमिक क्रमिक सब घोंट घोंट लेबऽ लगला आ डाँड़ लचकाबऽ लगला। रहि रहि कऽ चीयर्स चीयर्स के आवाज गूँजऽ लगलै। लाजे संकोचे प्रोफेसर साहब बौक भेल कातमे ठाढ़े रहला। फेर अपनाके अप टू डेट देखेबाक लेल एक आध ग्लास सँ कंठ सिक्त कयलनि, जेना शरीरमे गर्मी आबि गेलनि। उमेश जी एतबेमे एक थार तरल माछ टेबुल पर रखलनि। कातमे सरिसोके चटनी, हरियरका मरचाइ, माछक तरल खण्ड बेरा-बेरी सभ लेबऽ लगला। एम्हर सुखदेव जी एकटा तस्तरीमे चिकन चिल्ली रखलनि। रीता जी चिकन चिल्लीके स्वाद लेबऽ लगली। प्रोफेसर साहब पनीर पकौड़ा खाय लगला। ऑफिसर साहब माछक एक खण्ड दुलारसँ रीता जी दिस बढ़ौलनि। रीता जी कने मुस्कुरेली आ तखन बजली, no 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 thanks. Sukhdev ji माछक पकौड़ा लऽ कऽ रीता जी दिस बढ़ौलखिन, लिअ, एकर टेस्ट लिअ, एहिमे काँट नहि छै। रीता जी माछक पकौड़ा खाय लगली। एम्हर टेबुल पर मटन बिरयानी, रोटी, सलाद, चिकन, फिश करी आदि विभिन्न बर्तनमे सजा कऽ राखल गेलै। एक कातमे 2-3 तरहक गम गम करैत अचार, एकटा ऊँच टेबुल पर गरम गरम गुलाब जामुन। आब बेरा बेरी थारीमे अपन अपन पसीनक भोज पदार्थ देलनि आ कातमे ठाढ़ भऽ कऽ भोजन करऽ लगला सब। सिन्हा जी प्रोफेसर साहेबके जोक सुनाबऽ लगलथिन। ठाकुर जी एकटा अंग्रेजी फिल्मक स्टोरी इंजीनियर साहेबके सुनाबऽ लगलथिन। सुखदेव जी चिकन काटि काटि उमेश बाबूके शाकाहारी भोजनक उपादेयता पर लेक्चर देबऽ लगलथिन। उमेश बाबू ओतऽसँ टरि कऽ फिश करी पर हाथ फेरऽ लगला। होइत होइत 9 बजे तक पार्टी चलैत रहल। प्रोफेसर साहेबके किछु गोटे अपना लग बजेलखिन आ तखन मालाकार बना कऽ घेर लेलकनि। सुखदेव जी कहलथिन जे खूब एन्जॉय केलहुँ आइ। हँ हँ, प्रोफेसर साहब बजला, अद्भुत संध्या रहल, रसमे डूबल संध्या। सुखदेव जी बैगसँ एकटा आकर्षक कागज बाहर केलनि जाहि पर किछु लिखल रहै। प्रोफेसर साहब बजला, ई की थिक? फनी क्लबके मेंबरशिप कार्ड। सुखदेव जी कहलथिन, जमा करू 3600 रुपैआ। प्रोफेसर साहबके पैर तरक जमीन घसकैत बुझेलनि। ओ ओतहि धुस दऽ बैसि रहला। ऑफिसर साहब बुझबैत कहलथिन, देखल जाउ, हमरा लोकनि सब महीनाके अन्तिम रविके आयोजन करै छी। एक महीनाके चन्दा भेल 300, आब अहीं जोड़ि लियौ जे कतेक भेल 12 महीनाके 3600 रुपैआ। सुखदेव जी बजला, हिसाब एना जकाँ चमकैत अछि। प्रोफेसर साहब मुदा उर होइत बजला, ई हमर पहिल आ अन्तिम छल, बुझब जे ई 300 रुपैआ पानिमे हम फेक देलहुँ। सुखदेव जी ताहि पर फनी क्लबके प्रिंटेड नियमावली लऽ कऽ अनलनि आ कंडिका साथ देखबैत कहलखिन, देखू, अपना आँखिसँ देखू, अहाँ एक बेर सहभोजमे भाग लेब अथवा सालो भरि, लागत 3600 रुपैआ। प्रोफेसर साहबके जेना लगलनि जे घुरमा लागि रहल छनि, दुनू हाथे माथ दाबय लगला, बजला, मुदा किछु नहि, अहाँसभ तऽ निमन्त्रण देने रही हमरा, तखन तखन की एतऽ के बिना निमन्त्रणके अछि? उमेश बाबू झझकारैत हिनका रपेटलकनि। ई चारि गोटे सुखदेव, दू चारि गोटे सुखदेव जीके डँटैत कहलथिन, ई कतऽसँ जङ्गली मुर्गा बजा कऽ लऽ अनलहुँ? ई तऽ सभक मूडे खराब कऽ देता, सभ बातमे पाइए जोड़ै छथि। आब प्रोफेसर साहब अनुनयके स्वरमे बजला, सङ्गमे तऽ नहि अछि। सुखदेव जी ढाढ़स बनबैत कहलथिन, से कहू ने, व्यवस्था कऽ दै छी। पर्ससँ 3600 रुपैआ बाहर कऽ कऽ प्रोफेसर साहबके हाथपर रखलनि आ कहलनि, लिअ, ई हम अहाँके कर्ज देलहुँ, अहाँ हमरा मार्केट इंटरेस्टक सङ्ग चुका देब। प्रोफेसर साहब आयोजक लोकनिके के 3600 रुपैआ देलथिन। बदलामे भेटलनि एकटा आकर्षक फनी क्लबके कार्ड। रातुक 10 बजैत बजैत बिजली गुल रहै। टापर टोइया दैत अपना डेरा पहुँचला। कपड़ा बदलि सोझे पड़ि रहला पलंग पर शवासनमे। पत्नी आस्ते आस्ते चैन पर घृतकुमारी तेल पचबऽ लगलथिन। किछु कालक उपरान्त प्रोफेसर साहब पत्नीके कहलथिन जे आइ एहिसँ नहि होयत नींद, नींदक गोली दिअ। पत्नी नींदक गोली अनलथिन आ ई पानिक संग पीबि गेलाह। माथ झनझनाय लगलनि, विभिन्न विचित्र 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 चेहरा चमकऽ लगलनि। फेर जेना भेलनि जे मटकी पर झूलि रहल छथि, झूलैत झूलैत सुति रहलाह। तऽ बेस श्रोतागण, आइ ई चन्दाके रसीदके दोसर पार्ट अहाँ सबके समक्ष रखलहुँ। केहन लागल, अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सबके, अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।